कोतबलवा, हम त नंगटे नचबै ना, हमर सैया भेलै कोतबलवा। हे हम त नंगटे चलबै ना, नंगटे चलबै ना गे बहिना, नंगटे नचबै ना, हमर सैया भेलै कोतबलवा। हम त नंगटे नचबै ना, हमर सैया भेलै कोतबलवा। हे हमर पिया जी भेलै कोतबलवा, हमर राजा जी भेलै कोतबलवा, हम त नंगटे नचबै हाँ ना। हाँ हाँ, किया ने हमर नाचब सैया नंगटे? भेलै हाँ, कोतबलवा। चमड़े बदल गेल ता खेपे करब सएह जे पुलिस वाला बनि गेल हन आ दोसर के पैसा पचेन घुरे छी। आहा, अहाँके घर वाला देखी देखी, हमर पैसा हुनका कहिया देबै? सठिया गेलखिन हन की? सठिया गेलखिन हन? कथी के पैसा? कहिया लेलियै पैसा हिनकर हम? कहिया लेलियै? कहिया लेलियै? हाँ? बिसरि गेलियै पैसा लेने छलियै जे बुझक हौ केना बिसरि गेलै पैसा हौ? लै छै। हमर पैसा लगे कोई कहिया लेलियै पैसा, कहिया लेलियै? अरे पैसा लेलियै ओहिया जहिया हमर साइड किछु नहि रहै। आब तऽ हमर साइड कते बलबा भऽ गेलै। हाँ। आब हमर साइड से पैसा केहन केहन बाबू भैया तऽ असुलबे नहि करतै, आ हिनका हिम्मत है कि असुल लेतै? अरे भाई, तो हम अपन पैसा दो के अहाँ से नहीं मांगू? नहीं मांग हाँ, सकै छियै। जोगे गाय गिलनी, गाय गिलनी, गाय गिलै छै, गाय गिलै छै तू सारा थुआ ए, कथी बा? ए, क्या बात है रे? क्या बात है? क्या बात है रे? क्या बात है? हाँ? मेरे पास सबूत लगा तुम कल सर के फाड़ देंगे। हाँ। हाँ, इडियट हाल कहीं का कहथिन। जोर जोर से बोलता। चल चल चल। ओतबे ने, अभी के लिखू, अभी एकरा जेल में डालू, अभी के अभी। तीन छोड़ के भीतर में डलवा देंगे सीधे। हाँ। हाँ। अच्छा सार के इडियट बेटा कहीं का पुलिस वाला बन गेली हन तऽ पुलिस वाला के धोत दिखाबै छी। ई वर्दी कहियो काम नहि एतो, काम नहि एतो। सबके शराब पर दो बेटा, सबके शराब। हाँ, पुलिस वाला पर गुमान करे छै। जाइ छियो हे दिनकर दीनानाथ, इंसाफ करिया तू ही। जब से सिपहिया से भेलै हवलदार हिया से, जब से सिपहिया से भेलै हवलदार हो नथुनिए पर गोली मारे। झिझकिया झिझकिया। ओ सैया हमार हो नथुनिए पर गोली मारे। झिझकिया, राजा हमार झिझकिया। हो नथुनिए पर गोली मारे। अरे आप कोनो ऐरी गुरी के मौगी नहीं है, हाँ? सही बात हवलदार ढोरवा के बहू है। सही हवलदार बात कहै ढोरवा छी। के। अरे बहुत गर्व की बात है कि हम जतऽ जाइ छी, अब ऐंठैत चलै छी, एकदम लगैया कि हाँ हम दरोगा के हवलदार के घर वाली छी। तुम्हारे लिए सब चीज फ्री है। टेम्पू में जाओगी तो कोई भाड़ा नहीं लेगा, सब्जी दुकान पर जाओगी सब्जी खरीदेंगे तो वहाँ पर कोई पैसा नहीं लेगा, समझे? बाप रे। दूध के दुकान पर जाएगा दूध का पैसा नहीं लेगा, देखिए। समोसा के दुकान में समोसा का पैसा नहीं लेगा, जहाँ तहाँ आप फ्री में खाइएगा सीधे। आ नहीं मैं जे ना- जबै हम गाड़ी में बैठ के तऽ गाड़ी वाला वो भी बिना पैसे के ले जाएगा। बाप रे, तही ने कहै छै कि जब करी शादी तऽ हवलदार से करी, हवलदार से बियाह कऽ के सब कुछ फ्री। ठीक है डार्लिंग, मैं चलता हूँ, ड्यूटी का टाइम हो गया। आ जाओ। ठीक है। लेकिन जल्दी आएब। जे जे मन करेगा से से तुम ले आना, ठीक है? अच्छा, ठीक है। मेरा नाम कह देना कि ढोरबा ढोरबा हवलदार के बहू है, समझे? हाँ, ठीक है, जाओ। ठीक है, मैं चलता हूँ। लेकिन टाइम से खाना पीना खाबे, जल्दी आएब। रात में मुर्गा बना लेना। अच्छा ठीक है। बुझा? हाँ हाँ। ठीक ठीक है, मैं ड्यूटी पर जा रहा हूँ। एते मजाल है, हमर साय के टेम्पू में बैठ गेल वो पोता, हमर साय के पैसा नहीं देलक आ पैसा मांगलक त हमरा साय ए अपन के खसाउ ना। जा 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 जा, ए ए मौगी, ए तो ए खोजे मौगी। छलियै हम, ए, तोहर तुम्हार- पर हम जाइ छलियै। क्या बात है? क्या क्या बात है? हाँ? मेरा साय के टेम्पू पर बैठ गया। हाँ, तुम्हारा क्या बाप वाला टेम्पू था? अरे पैसा आपके नहीं सिया दिया। के टेम्पू पर बैठ गया तो क्या हो गया? क्या हो गया? क्या हो गया? हाँ? तुम्हारा कौन बहू के भतार वाला टेम्पू था? हाँ? अरे हम हवलदार हुए, ढोरबा हवलदार। गाना आपने सुना होगा कि जबला सिपाहिया से भेले हवलदार हो नथुनिया पर गोली मारे, सैया हमार हो नथुनिया पर गोली मारे। तो केकरा नथुनिया पर गोली मारबै? हाँ? हवलदार हुए हम, लबर लबर बोलेगी सीधा गोली निकाल के नथुनिया पर ठेंग नहीं मार देंगे। कनी मारिए तो। बुझे कि नहीं मारिए बुझे? कनी। ये बंदूक छीन के सीधे पेट में बात छह के करता छह है। गोली घुसा देबो। रोड पर से से टेम्पू चलाता है और चालान ठोक देंगे तो लगेगा कि लगा खर्चा। एकर बाप के हिम्मत है कि हमर साय पर चालान ठोकते हैं? तो तें दुआ चालान नहीं ठोकते ना, फ्री में उस पर बैठ के आ जाते हैं। फ्री में कैला बैठे? पैसा ला, चल। कहाँ से? हाँ, आए। पैसा ला। ऐ मो गया, एफ I R कर देंगे तुम पर, सीधे सीधे तुम पर एफ I R कर देंगे। वो पोता का साइकिल का भी तोड़ ताड़ के फेंक देबो। हाँ, हमर साय के टेम्पू में बैठ सीधे के थूथना को तोड़ देंगे हम। तोड़े- पुलिस सब मुँह लगाती है? हाँ? पुलिस से? पुलिस छी तऽ अपना घर में छी, लोग के घर में छी? हाँ? मेरा नाम है ढोरबा हवलदार, से बात पूछ लो। ढोरबा बुझाती रहे नहीं। चाहे दोगला रहे चाहे कुत्ता रहे, से हमरा डर की से मतलब? सब थर्रा रहा है हमारे डर से। जे- सब्जी वाला दूध समोसा वाला लिट्टी वाला। जे बुझा कि बोले नहीं? तो से हम भी है, हमरो साथ के नाम चले, हमरो साथ टेम्पू चलावे है। टेम्पू चालक की पत्नी भला नहीं होता, आय। वो मर जैतो, तू मर जेबे। तुम्हारा सही मर जाएगा, सही मर जाएगा तुम्हारा। देखो की कहीं का आय, इतना डर पड़ा हमको। महिला सबसे पला पड़ जाता है, मर्दबा सब बोलबे नहीं करता है, मौगी सब टाई टाई बोलता है, टाई टाई। हम काहे लगन जाइ छलियै? काहे ला, काहे ला गया था मेरे पास? हाँ, सही बात कहै छै। काहे ला? जब जिस दिन सब्जी खाए थे उस दिन नहीं पूछे थे काहे ला सब्जी ले जा रहे हैं? सब्जी का पैसा है मेरे पास। हाँ। अरे कितना बार तुमको समझाए, कितना बार समझाए कि मैं ढोरबा हवलदार हुआ, हम बिना पैसा का सब्जी खाते हैं। बुझे कि नहीं बुझे? हमरा मंगनीये उठा के देने रहे सब्जी वाला ना, जे अहाँके मंगनी खिया दू। हवलदार छी तऽ अपना घर में छी, बुझली ना? हमरा लगन नहीं। देखिए मेरे डर से सब आदमी थर्राता है, बुझे कि नहीं? टेम्पू वाला हो, बस वाला हो, सब्जी वाला हो, दूध वाला हो, सही आय, बात, सही बात। कहीं भी जाते हैं पैसा हमसे नहीं लेता है, बुझे कि? तो सब्जी का पैसा तू कैसे लगी, कैसे? कैसे लगी तू हमसे? खाया वैसे हमको दीजिए। इडियट कहीं का, ये आय, जितना कुत्ता भी लाए हो। मार देंगे सीधे गोली हम, मार देंगे अखने हम, बुझा कि नहीं? नहीं डराने वाला है, दूसरा को डराइएगा लेकिन हमको नहीं डराइएगा, ठीक है? कहता है जे कहता है। आय भुटिया मोगी है, लबा लबर बोलती है, मतलब हमारे साथ लबा लबर बोलती है। आपको बहुत का अच्छा भतार भतार था हमारे सीधा साथ। फटिया देंगे, सीधा फटिया देंगे। देखिए, हमसे तो कोई जीतने वाला नहीं है। बुझिए, हम सब मुंह बुझिए, लगा है। बुझिए। हवलदार अपना घर में है। टाइम में दांत काट लिया। दांत वाला बीख लग जाता, बीख लग जाता। चलिए ना। बुझो बुझो कहाँ फंस गए आके, कहाँ हमको फंस गए? पैसा चाहिए, पैसा। हमको भीख लगेगा तो फिर तुम देखना, दांत को तोड़वा देंगे हम, क्या तोड़वा करेंगे? देंगे। ठीक है बाबू, फिर इंतजार होगा तुमको, ठीक है? जाइए। इंतजार ही होगा। हाँ, जाइए। बुझिए बचिया टांग में दांत काट लिया। आज बुझाता सुइया लेना पड़ेगा हमको कुत्ता के जैसा। हवलदार भेल किया से अपने आप के जनाब है कि हम मुख्यमंत्री प्रधानमंत्री बन गेली आय, पैसा 5-10 हजार रुपया के खा लेना है दुकान के राशन पानी बाप रे आ बाप। रुपया नहीं दै है। ई मुख पोता ई पुलिस बा के त- है केकरा गाड़ दै छै? कोन पुलिस बा के? केकरा गाड़ी दै छै? ढोरवा पुलिस बा के गाड़ी दै छै। हमर साय के टेम्पू पर बैठ गेल आ पैसा मांगे लगे त हमरा की कहे नथुनिया पे गोली मारे। बुझियो बुझियो ये अहें के ने हमरो पैसा खेने छै, दुकान के राशन पानी खा के कम से कम 10-15 हजार के बिल बना देने है। आ पाई मांगे जाइ छै तऽ की कहे नहीं देबो पैसा, की करबी? हमर सिया पुलिस है, हम तोरा केस कऽ देबो, थाना में बंद करा देबो, ई करा देबो, कोनो दफा लगा देबो। हमरा खुदे बोले कि तोर तोर अहाँ के घर वाला पर चलान काट देबो। हम बताइयो की करिए हम? हां, हमरो साय त अपन रोजी रोटी खोलले है। अरे करबै की, नौकरी वाला जे खाकी वर्दी वाला सब है ना, ओनाहिते वर्दी के धौस देखाबैत रहै वो अपने आप के जनाब कि बड़का हम डीएम कलेक्टर छी, एसपी डीएसपी बनि गेली, आ जबकि हवलदारे है। हम नहीं छोड़े वाला छियै, हम एना छोड़ देब, हम त ओकरा घर पर जाके ओकर बाप के नोच के खोद देबै। ए तऽ हमहूँ थोड़ी छोड़बै, खाली भेटब ना तकर बाद हम। बुझा ए, भलाई के जमाना नहीं है, भलाई के जमाना नहीं। काका, की भलाई? हाँ, अपने आप के बुझे कि हम 30 मार खा बन गेली हन, नौकरी पाबि गेली सरकारी के, तऽ पुलिस वाला के नौकरी 30 पार कान भऽ गेली हन। हमर कर्जा के पैसा लेलक हन, जे अभी तक दै नहीं है, गेली तऽ मारलक हन हमरा। के मारलक कान तोरा हो? ढोरबा ढोरबा के कनिया। बुझियो बुझियो, अरे हमरो रुपया रखने है, दुकान के राशन पानी खेने है, आ मांगे जाइ छै तऽ कहे नहीं देबो, की करबी? अब की करू, ओकरा से झगड़ा लड़ाई करू? उ ओ पुलिस वाला है, कहीं कोनो दफा लगा दे तो जेल में अंदर करा दे, सब कुछ ओकरे हाथ में ओ है। पुलिस वाला तैसे की ओकरो से बढ़ के और है ऑफिसर न, तकरा पर हम जाके कंप्लेन ए, करबा, नौकरी से हटवा देबै सीधा। ओकर बहू कहैत रहे हमर सैया भेलै कोतवलवा, हम तऽ नंगटे नचबै ना। हाँ। से खूब गबैत रहे, नाचैत रहे। सारा सारा साड़ी खोल लो आ चल जाओ बाजार हाट में नाचे ला। आ तऽ की करतै, ओकर बस चलतै तऽ ओहो कऽ सकै है। आँय? बाप रे बाप, केहन देखिए, केहन एकटा बात गरार के पता। दऽ देलहुँ पैसा हम। कहिया तक ई काज करतै, कहिया तक ई फ्री के राशन खेतै, फ्री के साग सब्जी खेतै, फ्री के भाड़ा किराया गाड़ी घोड़ा पर चढ़तै, कहिया तक? तैं ओ एक दुआरे- एक दिन निकलि जेतै। तें निकलबे करे है, तें दुआरे एकोटा औलाद नहीं भेलन, आ भेलन होबो- नहीं औलाद आ एकोटा। होबो करतै तऽ हाँ। टेढ़ बोकला होतै, अकलेल बकलेल होतै, आगल पागल होतै बच्चा। अक्सर देखा पुलिस के, जज के, डॉक्टर के, कलेक्टर के एकर जे बेटा बेटी रहे सब अकलेल बकलेल टेढ़ आगल बोकला पागल होबे सब। करे। किया कि सबसे घूस खाए, हाँ। गरीब के खून चूस के आ तब महल बनने रहै है, ताहि दुआरे। की करबी बौआ, की करबी, हम तऽ थाकि गेल छी। करबे कथी, हम तऽ कहै छियै एक बेर जुट सब आदमी बना कऽ एकरा घर पर जाके बढ़िया से मौगी के बेइज्जती बेइज्जती करबै। ठीक है, आ नहीं होता है तो सब का एकजुट में के आ चल जनता अदालत, और वहां से कलम कंप्लेन हाँ, करा कहबै के कि नौकरी खा दो सीधा, वर्दी के धस देखा देबै। हाँ, अपने आप के सब अंदर घुस जेते सीधा बढ़िया। चल ना था, हाँ, चल तो सब चल ना। आदमी एकटा बना चल लै। घर चल, घर चल, कहाँ जाइ छलै? अरे एनहिये जाइ छलै ओकरे घर। चल घर चल पहिले, चल। चल। ना हम छोड़ देबै। हाँ, हम जाइ छै उ मौगी के घर पे, उ मौगी के बेइज्जती करके आ पैसा लेबै। कथी पैसा छियै हाँ कथी भेल कथी भेल कथी भेल पुछियो ने कि की नहि भेल हाँ ओ जे ढोरबा जे ये पुलिसबा हाँ। से हमरा साँझ के टेम्पू पर बैठ गेल बुझ। आ पैसा मांगे छी तऽ हमरा पैसा नहि दैया उनटा ले हमरे से लड़ाई झगड़ा करे हाँ, तऽ आब जे हवलदार भऽ गेलै ने तऽ सोचै छै कि जे सबके उधार मांगत खाइ ने चलू आ गोली से उड़े ने चलू हमरो जे छै ने कनिया की कहू सब्जी के पैसा 1000 रुपया रखले बुझलियै आइ काल्हि कनिया कते दिन के मांगे छी तऽ कहै छै गोली से उड़ा देबो गोली से उड़ा दे ओकर बाप के एते हिम्मत है हाँ दरोगा है तऽ अपना घर में लोग के घर में नहीं है ओना नहीं सुधरतै सबसे नीक होतै कि रास्ता पेरा की ओकरा बेइज्जती करबै ओ तऽ पतित छेबे हम छै तऽ ओकरा घरे पर जाइ छियै हम हाँ, तऽ हम घरे- ना छोड़ देबै हम तऽ हमहूँ पैसा घरे लेके रहबै चलू हम ने तऽ घरे चाहे जे हो जाए ठीक छै चलू तऽ हमहूँ जाइ छी कन सब अपन अपन मेहनत से कमाए है ना बाबा कोन दूर मथिया लगलै बुझाया गांव घर के लोग सबके हमरा नजर लागि गेल कि भेल नौकरी हमरा हाथ से चलि गेल। अब कथी पर हमर बहू छहर महर करतै, अब हम कथी पर छहर महर करबै? आँय, नौकरी रहै छल तऽ जे मुर्गा मसल्ला नीक बेजा सब खाइ छली खरीद खरीद कऽ, बहू हमर नीक नीक साड़ी पहिरै छल कऽ। आ से देखियौ नौकरी हमरा हाथ से चलि गेल, नौकरी हमरा हाथ से चलि गेल। देखिए कतऽ छै, कतऽ छियै? ये ये दीदी ये की भेल के सब छी है के सब छी हां हमर पैसा लाओ। पैसा कथी के? कथी के पैसा? के साँझ हमर टेम्पू पर चढ़ गेल ओकर पैसा। देखी टेम्पू पर चढ़ गेल के पैसा। और हमर साई जे कतबलबा बनलै या तो सरकार सब कुछ फ्री कर देलकै या, दूध वाला रे, सब्जी वाला रे, चावल दाल वाला रे, जत्ते भी मार्केट में सिंघार पेटार से लेकर कपड़ा का सब फ्री। सुनो, हमरो सब्जी के पैसा नहीं ने देबै? नहीं देबै कथी के? से तऽ कोइ देने फ्री, लेकिन हमरा सबके नहि ने फ्री छै। अहाँ सबके नहीं फ्री तऽ अहाँ सब जानू। अहाँ के साई कतबलबा या जहाँ के फ्री कर देत, आ हमर साई तऽ कतबलबा छै तब ना फ्री कलकै या। नाचू जते नाचे के नाच लिअ। किया ने नचबै? हाँ, और सही हमर बात। राजा जे कतबलबा भगवान छथिन नहि करत ना तऽ साँझ के वो कुर्सी पर से वो हटा देत। हे समझलियै कि नहि? अहाँ के मुंह में कथि कहै छै पिलुआ नुनुआ हे, फैल जाय, अहाँके मुँह एहन में शराब पिलुआ देत पड़त, समझलियै कि नहि? हमर साई। 10 गो के हंकाल जे लेबै ना तेनाहिते होतै, बुझलियै ना? कहै छै ना हाँ। कि कौआ के शराब से बेंग नहीं मर जाइ छै, आ तोरा सबके ओनाहिते धोछी सबके रानी सबके जरन होतो, ओनाहिते धोछी सब धोछिया, धोछिया। भाग भाग धोछी सब भाग हमरा दे, भाग भाग के धोछिया सब हमरा मारबे रे पैसा ले धोछिया सब हमरा मारे छै भाग भाग धोछी सब भाग भाग हमरा मार। हमर साई अभी अभी के अभी हम केस करवा देबो, भगले भगले धोछिया सब कहाँ। केस के धमकी देलाबे। जा जा देखियो देखियो हैं? उल्टे चोरी उल्टे धोछिया रानी चोरी। सब आ तऽ हमरा हो जाई माथा के टेंशन दे दिया। टेंशन जेकर रुपया रखने तऽ रुपया देबै किया नहि? कथी के पैसा? हमर जे दुकान के राशन पानी खेले छै जे रुपया कहिया देबै? हमरो पैसा लाओ, हमरो पैसा लाओ। बुढ़बा मुँह खा कऽ देबो बेरी बेरी पैसा मांगे। घास उतार के हम कबूबे तोरा मुँह में साई कबूबे। हवलदारवा के बहू है, कोतवलवा के बहू है ना, तें तो केकरो वैल्यू नहि दै है। ई सब कीड़ा मकोड़ा है, हे, साई के कीड़ा सब मकोड़ा छै। कीड़ा मकोड़ा। कि नहि? अरे हमर घर वाला हवलदार है, हवलदार। बिना बिना पूछतौ। हवलदार हवलदार है। भाग हमरा दूरा पर से। हाँ, केकरो यहाँ जाइ छी से कोई आबै छै। इंसान के ना तू उल्लू बना देबी, मूर्ख बना देबी। जमाई के की भेल ये? या कोई मारलकै हन? बाबूजी हाथ से नौकरी छूटल। जमाई के आ कथी पर छहर महर करबे गे? वर्दी पर गुमान छलै, वर्दी पर घमंड छलै, घमंड छलै वर्दी पर। हमर सैया भेलै कतबलवा, हम तऽ नंगे नचबै आब अब नाचू। नाचा, अब नाचा, नंगे नाचा, नंगे नाचा। बदुआ लागि गेलै सबके। एगो आदमी से घूस लै छलियै ना, उएह कलिया ऑफिसर पकड़ि लेलकै, देखी सब वर्दी देखै छी छीन छानि लेलकै। तोरा तऽ इहो पानि छोड़ि देलकै, तोरा तऽ लंगा कऽ के वहाँ से भगाबे के चाही, ये लंगा कऽ के। सब ओकरा सबके तऽ खा कऽ घुस लै छलियै से। नहि, ओ देख लेलकै का अचानक सीधा पहुँच गेलै ओहि बखत। तऽ कहतियै ने कि हम कर्जा रहियै देने, मर्दा बाई तुम बुद्धि नहि रहू तोरा, हमरा से बात करा देते। हम कहतियै कि हम कर्जा रहियै देने से एकरा दै छै। से हवलदार छलै, बहु इंस्पेक्टर छलै, सब ओकरा से बात करैत के सब गोटा के आहि लागि गेलै, हाय लागि गेलै सबके, जे रुपया खा सबके के हाय, घमंडी के हाय। एकरे सबके अथी लगलै हुआ। वर्दी के बदुआ घमंडी लगलै छलै, हुआ। वर्दी के सब घमंडी के टूटि गेलै वर्दी के। चल सबके बेदुआ लागि गेलै। घमंडी कहीं। अभियो अकल है तो दो दियो सबके पैसा। हाँ, दो दियो। कहियो जे रुपया दऽ हाँ, सबके। अगर है दऽ दियौ। नौकरी नहीं रहले तऽ पाइ कतऽ से दे? कोई बात नहीं। जतऽ से दिया जाओ, लेकिन माफ दैत कऽ रह। दियौ अहाँ सब। माफ कऽ दियौ, कहे माफ नहीं। तो नहीं करब हम सब। एहने है आदमी घुसखोर आदमी सबके ना बाल बच्चा ने होबो करत, नेंगरा कुबरा लुल्हा कन्हा बहिरा बौका बता हो, एहने घुसखोर पुलिस वाला के। केहन बात कहै छी अहाँ सब? केहन शराब दै छी के धिया पुता नंगा लुल्हा होतै? आइ एकटा नौकरी हमरा हाथ से चलि गेल का शराब दै छी धिया पुता के। बहुत गलती खलिए ने अपना सब। अरे जकर जकर लेने रही ओकरा सबके दे देवे के चाही, कियाकि ओकर सबके तऽ मेहनत के कमाई छलै, अहाँके तऽ घूसे से चल जाइ छलै काम। से तऽ सहिए ओकर कहै सब तऽ छी। बहुत मेहनत कऽ के सहिए पूरा कहै दिन छी। राति इकट्ठा कऽ कऽ 1500 रुपया कमा कऽ लबै छलै। नौकरी के आड़ में एहि तरह के काम नहीं करे के चाही हमरा सबके। आइ सब्जी वाली के नहीं गुदाने छलियै, टेम्पू वाला के नहीं गुदाने छलियै, जहाँ तहाँ अपन धाक चलाबै छलियै। एक दिन देखियौ एहन भेलै कि साला हमर नौकरी हाथ से छूटि गेल। आइ दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? अहूँ सबके कहै छी, यदि जे नौकरी करै छी पुलिस वाला आ चाहे कोनो नौकरी, तऽ एहि तरहके घूसबाजी वाला काम नहि करबै, नहि तऽ 10 के हंकल आदमीके पड़ि जाइ है, जेना हमरा पड़ि गेल हन। देखलियै नहि, नौकरी हाथ से छूटि गेल, तेनाहिते अहूँ सबके छूटि जायत। तैँ दुआरे एहन काज नहि करब। नौकरी लै छी तऽ ईमानदारीसँ करियौ, ताकि अगिलाके दिक्कत नहि होइ, परेशानी नहि होइ।